देखू नया साल शनि दिन छे। हाँ, तो की प्लान बनेलिए ओहि दिना कथी सब बने के चाही? कथी सब बने के चाही से तब कनिए ने बुझते जे कथी के बनेबे ने बनेबे। हम थोड़े खाना बनबै छियै जे हमरा से अहाँ तो पूछै। कनिया के बजाउ न। कनिया। हाँ, कथी कहै छथिन बाबू? कहलौ की। हाँ, एने कनी सुन लिया पहिले हमर गप। एने आइयो कनिया। हाँ, कहलौ कनिया। हाँ, बोलू ने। शनि दिना त नया साल छे। हाँ, ओहि दिना कथी सब बनेबै? मीट मांस बनेबै कि सादा सादी खाना बनेबै, की बनेबै? जे अहाँ ला के देथिन हम बना देबै। ठीके ने कनिया कहै छै जे अहाँ के खाय के इच्छा जे देबै बाजार से ला के तभी ने कनिया बनेतै। हाँ। हमरा बनबे के मालिक छियै ने, हम हाँ। बना देब अहाँके, जे खाय के मन हो सब बना आ तब देब। एलियै हन कनि देखियौ कनिया, उल्टे जे छै से हम सब पूछबै अहाँ से, आ तब अहाँ एलियै हन पूछै ले। देखियौ हमर कहै के मतलब छलै, हाँ, हम तऽ कहै छलहुँ ई साइन बिसाइन की करब घर, हैं घर में, हैं नया साल छै, नया दिन एतै, ओहिमे ई साइन बिसाइन सब छोड़ दियौ, बुझलियै? सादे सादी होइ दियौ। कथी बना देब तऽ बोलथिन ने। हमर कहै के मतलब दालि भात तरकारी हाँ, आ तरुआ भऽ जाय, पापड़ भऽ जाय, हाँ, एक आँचुर हेतै तऽ घियो कतौ के व्यवस्था करू, बुझलियै? ई देखियौ केले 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 देखियौ। देखिए देखिए नंदोसी जी एलखिन। हाँ, मेहमान छी। गोर लगै छी। मेहमान। बाबूजी प्रणाम। जीजाजी एलखिन। निके रहू, निके रहू। यौ जीजाजी। हे, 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 हे। गै छोरी। साली जी। खबरदार दीदा गोर लागै छियै। खुशी रहू, खुशी रहू साला जी। रे लागै छियै। रे ई सब कतऽ मुंह कान बना के आबि गेल? बाबू रामलीला में हमरा थूप ने खा के लोल मिल रहा है। खबरदार सुपने खा के? हाँ, देखियो। अब तू की करबे करबे, उहे सुपने खा के रल लल के जी जी तू बढ़िया रोल है बकवास थूपने खा के। के। खबरदार हाय, एना के लग- अखने से प्रैक्टिस नहीं करू, जब सीन होते ना तो मंच पर करब, बुझली? मेहमान अखने से करब तब नहीं याद रहतै। एलखिन आर दाइयो एलै हन। दाइ किया एतै? आय नया साल आबि रहले से ने यहाँ के पता है। अखने से घर के झाड़ू बहारू नीक बेजा सब चीज कऽ रहले। देखियौ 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 शुभ समय में सुंघै ले एतऽ, सुंघै ले। अखन यहाँ के तो अथी खैनी खाइ करऽ था हो। लगै छियै। आँय, खैनी करऽ लगै छी, देखियौ तऽ। ए सबके यहाँ तक लगेबै। आहा मेहमान, कोनो शुभ काम में यदि ठीक भऽ जाय आदमी के तो अशुभ मानल जाइ छै, बुझलियै कि नहि? अच्छा, देखियौ। कहलियनि कि अपन नहीं बकी नहीं ठीक देलकै। नहि दाइयो के बुझलियै। नहि थी रहे ने, नया साल देखियौ शनिये दिन छियै, देखियौ। तऽ दुनू गोटा रहितियै तऽ नीक नया रहितै। साल में जे है हमर कनिया नीक जकाँ घर बाहर के धो धा नीक बेजा झाड़ू बहारू सब चीज कऽ रहले हन, हाँ, से तऽ बुझलियै? हमर बेटी के बड्ड लुरि छै। एहि बेर नया साल 2022 अच्छा, अच्छा। नीक से मनावे ला जा रहलियै हन। अच्छा मेहमान सुन लिया हमर गप। हाँ, एकाएक जे चलि एलियै, कोन कोन बात, कोन बात? अरे यहाँ के बचिया जिद कऽ देलकै, बुझलियै? हाँ, हाँ। जे हमरा छोटकी बहिन के कनि जे नेने आबू, हम चाहै छी कि छोटकी बहिन अहाँ सबटा मिल के जे नया साल मनाबी। की कहलियै? हाँ, तऽ यह साल नहीं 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 नहीं, हम अपना छोटकी बेटी के नहीं जाय देब। ए हे हे, नहीं नहीं बाबू हम चल दैयै। चुप। अहाँ के कोनो जरूरी नहीं है, तू भरि जे थरिया चल खेल जेबही तऽ बकरी के चरेतै एतऽ, बकरी के लऽ जेतै। एना जे अहाँ करै छियै तब हम बेटीके हमरा मोने भेलै जे हमरा छोटकी बेटी जे कहै छै तऽ केकरा ने सुख भेलै जे छोटकी हे, बेटी। हे, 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 हमरा नहीं हाँ कहू। मम्मी, हमहूँ जेबै दीदी लग। हाँ के किन्नो ने जा सकै है। तैयार छियै अहाँ? हाँ। देखियौ। हे हे हे, चल चल साइड भऽ कर, साइड भऽ कर। अहाँ एना किया कहै छै बाबूजी? हाय एते बम रे के जीजा साली से कहियो जुदा नहि भऽ रहलै हन, बुझलियै? नहीं नहीं मेहमान, हमरा आदेश बिना कोई नहीं हिलते एतऽ से, कोई नहीं। एगो चुटियो जे ससरि के चलि जेतै तकरा मारि देबै साला एना जे के। कहै छियै चुट्टी ससरतै की कहथी जमे छी ने, एना लगै छै जेना कि लगै छै कोनो हमला करि रहल छै पड़ोसी सब। नहीं बुझलियै? कथी? मेहमान के करेक्टर लेस है, बुझलियै? मतलब अहाँके कहै के मतलब? हमर कहै के मतलब जै बीच में अपना बचिया के शादी लगेलियै हाँ, मेहमान से, तऽ मेहमान तऽ बड नीक छथिन। आहाहाहा, आँय? बड़ नीक तऽ ऊपर से दिखाई दै है, तोर में केहन है से अहाँ नहीं जानबै। गाँव में लोग सब सब दिस से लोग सब खाली अकरे खिदांस करे मेहमान में के, उ तो शुक्र मनाओ सारू हमरा बीच में पड़ के आ सोझे गला रेत देलक हमरा। की कहै छथिन बाबूजी? हमरा बेटी के ओइ घर में नहीं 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 से नहीं कहै छथिन जे बच्चा ट्रैक्टर त अभी जोतैया कर रहले हन, गांव से बाग कर रहले हन। आहा दोसर बात चल रहा है, दोसर बात विचार कर रहल छी। ओ दोसर बात हम बुझलिए, दोसर बात। या या हगवा छले हगवा है त अपन जांग हगवा हमरा जांग हगवा किन्नो नहीं जा देबै, किन्नो नहीं। ठीक पता है अगर जे मान लइए जेते। हां रास्ता पेरा में तो निश्चित है रोकबे करते। हां उ त रोकते दूर पेशाब कारण या तो अंडा खाए के कारण हे जाओ की बोल ओहो सब के कारण तो रुकते। हां उहे हां हां ही में कहू ही ने भ जाए तो जिंदगी भर के बोझ हम अपना कपार पर राखे ला नहीं चाहै छी, बुझलियै? ठीक छै, जे फैसला करे के से अहाँ करू, हम की करबै? अरे यहाँ क्या बर हरियाल है हरिया वाला खेती में, बुझलियै? सच्चे कहै छी अहाँ यो? जा हम ही ना गांव के लोग सब कहत रहे ना मान के करके। अच्छा ठीक छै, हम कह दिया अहाँ के बहिन होतै। हां त चलती ने घर में के नाश्ता आर क लथिन त के देखियो। हां की नाश्ता सब करते कथी जल्दबाजी में हमरा भैंसियो दूहे के है ना। हां हां सही बात। ठीक है घर के काम किया हम ई सब चल करै छियै। बाबूजी छन से त कहल के जाओ आ सीधे ल के आओ, चल चल। आहा नहीं जेते ना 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 जीजा एते रहतै ना, जीजा के जाय दहक जाय दहक। ओ दीदी जेतै ना से कह रहल जीजा त किया ने ओकर बात हम मान रहलियै हन? नहीं बुझलियै नेमहान, कोनो गाँव गाँव तऽ नहीं जाय दै छियै हम अपना बेटी के, बुझलियै? किया किया कर शादी विवाह लागल है कर, बुझलियै? कथी शादी विवाह लागल है एकर? हां शादी विवाह लागल न है कि त भेले हन नहीं ना। आहा अकर जे कतो बुझियो कमला कमला अथी सब कहै छै कमला तात कमला कात सब ई सब जीवत सब जे नांग देतै। हां तो बियाह में अशुभ भ सकै है। अरे हमरा घर एते दूर जे जेतै आ बीच में ना कोनो डबरा अबै है ना कोनो पोखरी अबै है ना कोनो नदी अबै त नांगतै केकरा? ना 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 उहे ने नारबान वाला पुल जे छै उ त पार अहाँ के त करिए पड़त। हां बाबूजी कनिए दूरा छै बता छी ओइ तर में चल देबै दुनू आदमी। आहा नहीं जा हमर बेटी नहीं जा, पुल नांगे नहीं देबै। चलू निकलू अहाँ, हमर बेटी नहीं जा, किन्नो नहीं जा। हे हे आइए किन्नो नहीं जा देखे आई त पूरा फिटनेस आ झकास लाग रहली हन। आइ नीक लागै छै जीजाजी। त्या दुआरे अहाँ के कहै छी कि ई सब पोशाक अहाँ नहीं पहिरल करू, नहीं त कतौ पर कुछ भ जेतै। किछो नहीं हेतै जीजाजी, बुझलियै? दीदा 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 एगो गाना गा के ना हम दुनू दीदी हम डांस करबै दुनू। अरे जींस छोड़ के पेरू सलवार साली नहीं त लोक सब बेंगार भ जेतै। हे दीदा जींस छोड़ के पेरू सलवार साली लोग सब बीमार भ जेतै। नहीं त चलू ना ए साली चलबै जब आहा बजारिया त लइका सम में मार भ जेतै। ए साली चलबै त आहा बजारिया त लइका सम में मार भ जेतै। चलू ना जीजाजी नहीं नहीं पेरियो, जमाना खराब है बुझलिए कि नहीं? यो नम छै ना। हां बाबूजी ना उन्नी गेलखिन, ताले जाय के मन छै ना, ले जाओ ना जल्दी। या हम ओकरा चल लिया। हां सुन ना जाके फोन कर दे। हां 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 यहाँ भी फोन कर हम बोललियै। अरे यहाँ की करबै जाका? आय आ दीदी लग धार बात कर। अहाँ कहां जाओ? अहाँ भी जाय ला मार करैत रहै छी जहां तहां। आ दीदी लग गेल छै। चुप अहाँ, ताय फोन करम अहाँ। हां बाय जल्दी जाओ। हे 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 मेहमान मेहमान कहां ल जा छियै? कहां ल जा छियै अहाँ? जा रहल छियै ना देखियो जा रहल छौड़ी के देखियो बैठ गेलै कना देखै छियै। जब एकरा बाबू के नहीं इच्छा से जाय दे के लेल बेटी के तो नहीं ल जाइयो। हां हम जेबै, लेकिन ओहो त जिद करै छथुन ना। बाबू जे कहै छथुन से बात मान। ना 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 ये बात नहीं भ सकै है। रे साली को ले जाएंगे नया साल मनाएंगे। ठीक है ठीक है ठीक है चलिए चलते हैं ससुर जी। I love you. देखलिए देखलिए छोड़ी के लट लट क के जे बैठ गेलै गाड़ी हां पर। बाबू हम देखलिए के दीदी चल गेलै। की भेलै अहाँ एना गोसाइ छी? सब अहाँ के गलती, सबटा अहाँ के गलती है। अहाँ चसकेने छै ओहि छोरी के तें उ गेलै। हम कथी कहने छियै, जाउ फरियाउ अहाँ। अगर जे कुछ भेलै छौरी के, हा हा में ही ही भेलै, तऽ मौगिया तोरा छोड़बौ नहि।